दुआरे सब गोटे ई बधई से चारू लल्ला सरकार के जिनकर बड़ा धूमधाम से मिथिलापुरी में विवाह भेलनि, जे हमर अहाँके गौरव है। समय हेतै फिर बड़ा बढ़िया जगह से सब गोटे विस्तार से सुनायब। सजा दो घर को गुलशन सा अवध में राम। हरि बोल। दो घर को गुलशन सा अवध में राम आए। दो घर को गुलशन सा अवध में राम आए। लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन सी अवध में राम आए। कुटिया भी दुल्हन से अवध में राम आए। सजा दो घर को गुलशन सा अवध में राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा अवध में राम आए हैं। मेरे सरकार आए, मेरे सरकार आए। लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन कनी एक बार हाथ को ऊपर करो प्रेम से। राम आए। लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे राम आए। तो इनके चरणों को, इनके चरणों क्या बात। पखारो इनके चरणों को बहाकर प्रेम प्रेम की गंगा, बहाकर प्रेम की गंगा। बिछा दो अपने पलकों को, बिछा दो अपने पलकों को, मेरे सरकार आए। एवरीबॉडी। दो अपने पलकों को, मेरे सरकार आए। बिछा दो अपने पलकों को, मेरे सरकार आए। राज राधे। मेरी झोपड़ी के भाग आज जग जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे आएंगे राम आएंगे। राम आएंगे आएंगे राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज मिल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज जग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना बुहारूंगी। राम आएंगे तो अंगना बुहारूंगी। दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे आएंगे राम आएंगे। राम आएंगे आएंगे राम हरि आएंगे। बोल। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे। एकटा रह दियौ, एकटा। राधे यो। बोले। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। वृंदावन बिहारी लाल की जय। जय श्री राम। फूल छिटे दे तो बच्चे से जय। भगवानों के जन्म बाकी जनक एहि तरह भगवान श्री सीताराम जी के जन्म और पूरा लीला गुरु वशिष्ठ जी महाराज के गुरुकुल में शिक्षा दीक्षा, विश्वामित्र जी महाराज लग गेलखिन, ताड़का मारी सुबाहु के संहार, जनकपुर में धनुष यज्ञ के संपादन करे, धनुष के भंग करे, जनक नंदनी जानकी जी के वरण, चारू दुल्हा सरकार के चारू दुल्हन सरकार के संग विवाह, कालक्रम से वनवास के यात्रा करे, समस्त भक्तजन के उद्धार केलखिन, रावण का आतंक से धरती के समाप्त करे, धर्म के स्थापना करे, संस्थापनाय धर्मस्य, और एहि धरती पर राम राज्य के स्थापना करे। 13,000 वर्ष तक श्री राम जी अनेकानेक यज्ञ इत्यादि करोड़ों यज्ञ केलखिन हैं। एक पत्नी वृद्धरो राजर्षि चरित शुचि, हिनकर जे आदर्श जीवन छनि, आदर्श पुत्र, आदर्श भ्रातृ, आदर्श राजा, आदर्श पति, आदर्श मित्र केहन हेबाक चाही, एकर परिकल्पना समाजके देलखिन। और जीवन केना जीबाक चाही, परिवार केना चलेबाक चाही, ई अगर सिखबाक अइ रामायण पढ़ू। राम जी के चरित्र जीवन में उतारे वाला छै। एहि तरहे जनक नंदिनी जानकी जी के संग भगवान सदैव विराजमान रहै छथि। एक बेर सीतारामचंद्र जी के लेल जोरदार ताली बजा के सबगोटे स्वागत करियौन। आगू हमर अत्यंत प्रिय मौसाजी श्री प्रेमचंद्र झा जी के द्वारा किछु उद्बोधन है, ओकरा सबगोटे श्रवण कऽ लिअ और ओहिके बाद भगवान के जन्म उत्सव दिस सबगोटे प्रवेश कर। माइक दू। एतऽ से उठि जाउ, एतऽ उठि जाउ। पाछू वाली। एहि साइड। जय जय श्री राधे श्याम। गुरुदेव भगवान की, गुरुदेव भगवान की। व्यासपीठ पर उपस्थित व्यास जी के नमन करै छी, अभिवादन करै छी, वंदन करै छी। जाहि तरहक हिनकर प्रवचन हमसब सुनि रहल छी, और ई बहुत भाग्यक बात छै जे अपना गुरुपीठसँ हिनका मौका देल गेल और ओहि प्रतिष्ठाके ई चारि चाँद लगा रहल छथि। तैँ एहि व्यासपीठ परमे जे हिनकर वक्तव्य भऽ रहल है, कथा भऽ रहल है, प्रसंग भऽ रहल है, ताहिके लेल अभिनंदन वंदन करैत हिनका शुभकामना और हिनकर आगू जतेक बढ़ायत ताहिके लेल शुभकामना दै छियनि। किछु माता बहिन छी, सब गोटे अपन छी और मिथिला कुंज द्वारा जे ई संचालित भऽ रहल है हरिव्यासी मिथिला नगर खालसा, आइ काल्हि बहुत बेसी प्रचारके माध्यम छै, मोबाइल छै, व्हाट्सअप छै, फेसबुक छै। एक रत्तीके बहुत रत्ती भऽ जाइ छै, जकरा किछु नहि छै सेहो ओहिपर बवंडर कऽ दै छै। तैँ अहाँ लोकनिसँ हम विनती करै छी जे किछु जे माता बहिन सब छी, सबसँ पहिने अहाँ सब एतेक कष्ट कऽ कऽ एहि जगह पर एलहुँ, प्रयागराज महाकुम्भके स्नान केलहुँ और एहिठाम श्रीमद् भागवतक आनन्द लऽ रहल छी। ई अपने आपमे एकटा बड़ पैघ बात होइ छै जकरा अहाँ सब ओकर आनन्द लऽ रहल छी। एहि आनन्दक विषयमे अहाँ सबके हम, हमरासँ बहुत छोटो हैब, हमरासँ जेठो छी, तैँ सबके अभिनन्दन वंदन स्वागत करै छी। ओहि सङ्गे किछु हम विशेष कहब जे शौचालय सम्बन्धी एहिठाम आदरणीय छोटे सरकार ई कोन तरह एहिठाम व्यवस्था केलनि आओर कोन तरह लागल छथि, ई सब गोटा अपना आँखिसँ देखै छियै, भावुक भऽ जाइ छै। हमसब बड़ कार्यकर्ता, हमरा सबके काज करैमे नाम अइ, हम धनिक लोक नहि छी आ नहि विद्वानमे नाम अइ, लेकिन जे काज ठानै छियै तकरा अन्त तक पहुँचा दै छियै। आओर गुरु महाराजके आशीर्वादसँ छोटे सरकार महंत जी एतेक पैघ आयोजन केलखिन हेँ। हुनका आयोजनमे कतहु हमरा सभक व्यवहारसँ कोनो गलती नहि हेबाक चाही, कोनो एहन मैसेज नहि जयबाक चाही, संवाद नहि जयबाक चाही जे ओहिसँ स्थानके की कहै छै पड़ै, ओहिसँ हमरा सभक व्यवस्था पर पड़ै। एहि चीजके कनि अहाँ सबके ध्यान देबऽ पड़त। जेना 40टा शौचालय बनल छै, अफवाह भेलै जे मात्र 8 गोटाके माध्यमसँ किछु 2000 रुपैआ जे संस्थाके अकाउंटमे आयल छै, जिनका चाभी भेटल छलनि, शौचालय देल गेल छै। बाद बाकी जे व्यवस्था भेल छै से महंथ जी अपन अरिकर परिकर और व्यवस्था के अनुकूल अपना खर्चा से लगेने छथिन। ओहिमे बहुत माता बहिन सब अपन अपन ताला चाभी लगा देने छियै। जे माता बहिन लगेने हेबै तिनका हाथ जोड़ि कऽ नेहोरा कऽ रहल छी जे ओ ताला चाभी खोलि ली। जिनका आवंटित अइ हुनका आवंटित अइ, आ यदि अहाँ सब नहि खोलबै तऽ काल्हि या परसू जखन हेतै तऽ एहिठाम ओहि तालाके तोड़ि देल जेतै, काटि देल जेतै, तहन फेर ओहि चीजके हेतै बदनामी। तेँ अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ संस्थाके तरफसँ इएह रिक्वेस्ट करब जे सब गोटा, एहिसँ पहिनेहो महात्मा जी महंत जे की कहै छै जे व्यास जी कहने छलाह जे ओ चीज एहन आवश्यकता होइ छै जे कखनो ककरो लेल जरूरी भऽ जाइ छै, ओहि भाईचारासँ आओर प्रेमसँ एहि चीजके निर्वहन करै जाइ जाइ, ताहि परमे विशेष ध्यान देबाक अइ। तेसर बात जे हमसब बड्ड भाग्यवान छी, एहन संतक दर्शन हमरा सबके भऽ रहल अइ जे हमर गुरुदेव भगवान ओ एहिठाम प्रयागराजमे उपस्थित छथि आओर हुनकासँ जे दीक्षित छी से तऽ छिहे, जे दीक्षित नहियो छी से हुनकासँ प्रभावित छी, हुनकर आशीर्वादके लेल ललायित छी। जकर उदाहरण हमरा रातिमे भेटल जे एकटा अयला कतहुसँ बाहर, 5 गोटा रहथि, हमरा कहलनि जे सरकारके तऽ सरकार विश्राममे चलि गेल रहथिन, किछु हमरा सहयोग करबाक छल, से कतऽ कोना की करबै। हम गेलहुँ, ओ डब्बा आनि कऽ हुनका कहलनि एहिमे अहाँ दऽ दियौ। आस्था सरकार के प्रति जनरल पब्लिक के ई हाथ छै, हुनकर दीक्षित नहि छलनि, सरकार के जे की कहै छै जे प्रति जे हुनका भाव छलनि ओ भावना 11:30 बजे रातिके ई बात हम अपना रातिका कहलहुँ हेँ। तऽ एहिठाम ई विचार भऽ रहल छै जे एहि व्यास जीके कथा 22 तारीखके विश्राम लऽ रहल छथिन आ एखन ई कुंभक प्रकरण चलतै, तऽ हमरा सबके विचार या सरकारोके इच्छा छनि जे 23 तारीखसँ सरकार अपने जतेक काल हेतनि 1 घंटा 2 घंटा, हुनका लेल बंधन तऽ नहि छनि, हुनकर आशीर्वचन हमरा सबके लेल एकटा फलदायी। तेँ जे अहाँ सबके जिनका विचार हुए से काल्हि खन 10 से 11 बजेके बीचमे हम ओहिठाम जतऽ सरकार बैसै छथिन अपन अपन नाम लिखा ली। जिनका श्रद्धासँ संकल्पसँ जे किछु हुए, जेने गुरु महाराजके मुखार बिन्दुसँ हमसब आशीर्वाद ली सुनी, ओ 10 से 11 हम 1 घंटा ओतऽ बैसब, ओहि चीजके अहाँ सब अपन अपन नाम लिखा ली। तेसर बात जे एकटा कहै छै तुलसी पक्षी के पिए घटे न सरिता नीर, आ दान किए धन न घटे, जौ सहाय रघुवीर। ओहि चीजके लऽ कऽ जतेक व्यवस्था चलि रहल छै से कतहु ने कतहु श्रद्धासँ आबि रहल छै। एहिमे लिस्ट बनल छै, जिनका बिस्किटे देबाक अइ, जिनका चाइए देबाक अइ, 5100 दऽ दियौ। जिनका बाल भोगे लेल देबाक अइ ओ 11000 दऽ दियौ। जिनका भण्डारा करबाक अइ ओकर लिस्ट छै। आओर जे किछु एहिठाम एखन तक ओहि चीजके अभाव नहि छै, लाइन लागल छै। कारण ई बड्ड पैघ पुण्यके प्रभाव छै जे प्रयागराज महाकुम्भमे हमर कमाइसँ, हमर कौशलसँ, हमर बचतसँ हम किछु दान पुण्य करी एहि तीर्थराजमे, ई अपने आपमे अमानत रहतै आओर संचित रहतै। एतबा कहैत हम अहाँ सबके अभिनंदन करै छी जे अब मिथिला कुंज और मिथिला नगर खालसाके हमसब एकटा सेवाधारी छी। हमरा यदि कोनो तकलीफो भऽ जाय तऽ हम बर्दाश्त कऽ ली, दोसरके तकलीफ नहि होइ। कारण मिथिला कुंज हमसब फेसबुक पर मे रहै छी, व्हाट्सअप लिखै छी, और सरकारक एतेक आशीर्वाद छनि जे सबठाम मिथिला कुंजके झंडा उठेने रहै छियै, ओ चाहे बदनाम होइ चाहे नाम होइ। तऽ हम सबके यदि एहि संस्थासँ जुड़ल छी, गुरुदेव भगवानसँ जुड़ल छी, तऽ हमरा सभक ई कर्तव्य बनैए जे हमरा सभक आहार व्यवहार चालि चलनसँ मिथिला कुंजके प्राण प्रतिष्ठा छनि, एहि चीजके अहाँके कतहु तकलीफ नहि हेबाक चाही, कतहु बदनामी आओर अवसाद नहि हेबाक चाही। आओर लास्टमे जे गुरु महाराज अपना लगमे एकटा भागवत मन्दिरके फोटो रखने छथिन आओर ओकरा विशाल रूपमे महंत जी एकटा बड़का बैनर लगा देलखिन हेँ। आओर ई हमसब मिथिला कुंजमे हमसब बहुत ठाम गेलहुँ, चारू धामो केलहुँ, जतेक जतऽ मन फुरैए से जाइ छी, लेकिन भागवत मन्दिरके कतहु एखन तक प्रयास नहि भेलै। तैँ हमर गुरु महाराजके जे संकल्प छनि ताहिमे बहुतो लोक छी जे अन्दरसँ संकल्पित छी, जे नहि छी तकरो संकल्पित हुअ पड़त। एहि दुआरे जे बूंद बूंदसँ तालाब भरै छै। आओर ओहि चीजके हमरा सबके एकटा गौरव हैत जे मिथिला कुंज हमरा गुरु महाराजके संकल्पसँ हमसब कतहु कोनो अङ्गसँ आओर खुशी हैत जे व्यासपीठ पर मे बैसल नटवर नारायण दास जी महाराज सेहो 2 लाख रुपैआ ओहिमे देलखिन हेँ आ ओ दै लए अपन सबटा हिनकर अलगे छनि व्यवस्था। एहि दुआरे जे हिनको जे भगवानक कृपासँ हमरा लगमे बड़ बच्चा छथि, व्यासपीठ पर मे छथि, हम 3 बेरके गोर लगै छियनि, 3 बेरके गोर लगै छियनि जे एहन एहन महापुरुष यदि परिवारमे समाजमे गाँवमे यदि होइ छै तऽ आदमीके प्रतिष्ठा बढ़ै छै। तऽ ताहि दुआरे जे हम नहि तऽ हम चलि गेल रहितहुँ बम्बे, हमर टिकट कटल छलै, लेकिन जखने एहिठाम फिक्स भेलनि तखने कहलनि जे नहि अहाँ रहबै तऽ रहबै, हम तऽ कोनो जोकरक नहि छी, लेकिन जे छी तऽ से सङ्गमे छी।